नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत अछि। दीपेंद्र संग सुनल जाओ समाचार। एखनुक मुख्य समाचार। धनुषा सहित विभिन्न स्थान पर प्रेस ऊपर भेल आक्रमण के छानबीन कर नेपाल पत्रकार महासंघ तीनटा समिति केलक गठन। ये माओवादी अपने नेतृत्व में राष्ट्रीय सहमति के सरकार गठन कर के तैयारी में जुटबाक केलक निर्णय। जनकपुर नगर पालिका के इंजीनियर वीरेंद्र यादव पर कयल गेल दुर्व्यवहार घटना के लऽ कयल जनकपुर बंदक आह्वान। महोत्तरी के सहोडवा से पुलिस 9 लाख के चोरी के सामान सहित एक गोटे के केलक गिरफ्तार। अपराध के राजनीतिक संरक्षण भेटला के कारणे शांति सुरक्षा कायम होबऽ नहि सकल। पश्चिमांचल सुरक्षा भेला में सहभागी सब अधिकारी के शिकायत। बरसात के कारणे महोत्तरी के भिट्ठा मोड़ आ जलेश्वर के सड़क खंड भेल अवरुद्ध। नेपाल पुलिसक एआईजी कुबेर सिंह राणा के 7 दिन काम नहि करऽ के देल गेल निर्देशन। धनुषा पुलिस 600 लीटर अवैध दारू आइ केलक नष्ट। आ भारत के दक्षिणी राज्य के आंध्र प्रदेश के दू भाग में विभाजन कर तेलंगाना में आंदोलन के और सशक्त बनाव के कयल गेल निर्णय। समाचार अब विस्तार में। नेपाल पत्रकार महासंघ इटहरी सहितक विभिन्न स्थान में प्रेस पर भेल आक्रमण के छानबीन कर तीनटा समिति गठन केलक अछि। धनुषा के पत्रकार सुरेश यादव पर जेठ 12 गते प्रहरी के दुर्व्यवहार बारे छानबीन कर महासंघ मध्यमांचल संयोजक महेश दास संयोजक रहसन धनुषा के शाखा अध्यक्ष रामाशीष यादव सदस्य रहसन 2 सदस्य छानबीन समिति गठन केलक अछि। तहिना अखार 2 गते सप्तकोशी एफएम इटहरी में भेल प्रहरी हस्तक्षेप के संबंध में छानबीन कर महासंघ के केन्द्रीय सदस्य सिद्धराज राई संयोजक आ सुनसरी अध्यक्ष केशव घिमिरे सदस्य रहसन 2 सदस्य समिति गठन केलक अछि। तहिना महेन्द्रनगर से प्रकाशित होबला एंजिल टाइम्स दैनिक के कार्यकारी संपादक राजेंद्र अवस्थी ऊपर जेठ 19 गते भेल संघातिक आक्रमण के छानबीन कर महासंघ के सुदूर पश्चिमांचल संयोजक कर्ण शाह संयोजक आ कंचनपुर शाखा के अध्यक्ष कर्ण बहरा सदस्य रहसन 2 सदस्य छानबीन समिति गठन कयल गेल अछि। तेनाहिते राजधानी दैनिक संवाददाता विमल हमाल के अज्ञात व्यक्ति सब 22 गते जानलेवा सन केने घटना के संबंध में छानबीन कर मुगु शाखा अध्यक्ष राजबहादुर शाही संयोजक रहसन 1 सदस्य छानबीन समिति गठन कयल गेल महासचिव ओम शर्मा जनतब देने छथि। जनकपुर नगरपालिका द्वारा संचालित होबयवला योजना सभक समय पर चयन नहि भऽ सकला के कारणे 25% योजना फ्रीज होबय के करार पर पहुंच गेल अछि। नगरपालिका के एहि वर्ष 2 करोड़ 4 लाख के योजना संचालन में अछि। नगरपालिका के राजनीतिक दलक संयंत्र में सहमति नहि भेला के कारणे आर्थिक वर्षक अंत में आबि कऽ योजना सब चयन भेल छल, जाहि के कारणे योजना फ्रीज होबय के संभावना रहल बताओल गेल अछि। एहि बीच नगरपालिका अपन वित्तीय अवस्था में सुधार कयलक तऽ एशियाली विकास बैंक एडीबी सहयोग करय के प्रतिबद्धता व्यक्त केने अछि। एडीबी द्वारा जनकपुर नगरपालिका में लगानी करय के चर्च चलि रहल समय में आइ एडीबी के प्रतिनिधि नगरपालिका के कर्मचारी, राजनीतिक संयंत्र आ नागरिक समाजक प्रतिनिधि बीच आयोजित विमर्श में एडीबी के प्रतिनिधि 1 अर्ब 59 करोड़ लगानी करय के इच्छुक रहल जानकारी दैत एहि के लेल नगरपालिका के अपन आर्थिक अवस्था में सुधार लाबय के जरूरी रहल चर्च कयल गेल छल। अनुदान स्वरूप 80% रकम जकर 11% रकम ब्याज सहित 5 वर्ष भीतर नगरपालिका के फिर्ता करय के एडीबी के प्रावधान रहल अछि। तहिना योजना आवसँ पूर्व नगरपालिका के वर्तमान अवस्था में रहल 22 लाख ऋण चुकता करय के प्रावधान रहल छैक। डिवीजन सड़क कार्यालय मुजेलिया उपभोक्ता समिति मार्फत करबा रहल सड़क निर्माण के काज में कर्मचारी सब पैघ रकम ल क अपन व्यक्ति सब की योजना देने खुलासा भेल अछि। सड़क कार्यालय के डीई रामचंद्र राउत उपभोक्ता समिति मार्फत करबा रहल काज के लेल सेहो खुलेआम रकम मांगि रहल उपभोक्ता समिति के एक सदस्य बतौने छथि। आर्थिक मसांत समाप्त भ रहल समय में रकम ल क जल्दबाजी में योजना सब पर हस्ताक्षर भ रहल बुझबा में आयल अछि। किछु उपभोक्ता समिति में 2 सँ 5 धरि निवेदन पड़ल छल, मुदा ओकरा सबके सहमति में नहि लाबि क अपन मनमर्जी उपभोक्ता समिति के रकम द क काज कराओल जा रहल बताओल गेल अछि। तेना किछु उपभोक्ता समिति रकम लैयो क योजना सब सुचारू नहि केने बताओल गेल अछि। सड़क कार्यालय धनुषा में कुल 56 टा योजना उपभोक्ता समिति मार्फत करबा रहल अछि, जाहि में 1 करोड़ 9 लाख रकम रहल अछि। तहिना 60 लाखक सड़क निर्माण टेंडर मार्फत होबाक रहल अछि। एकटा उपभोक्ता समिति सदस्य के अनुसार करीब 3 टा योजना में सहमति नहि क क कार्यालय प्रमुख राउत अपन राजी खुशी उपभोक्ता समिति के काज करबा देने बताओल गेल अछि। जनकपुर नगरपालिका के इंजीनियर ऊपर किछु व्यक्ति आइ दुर्व्यवहार केलक अछि। जनकपुर नगरपालिका वार्ड नंबर 13 के शुभनारायण मंडल आ जागो राउत वार्ड नंबर 13 स्थित अपन घर के आगा में ठाल रहल कहि ग्रावेल खसाबा के मांग करैत नगरपालिका के इंजीनियर वीरेंद्र यादव ऊपर दुर्व्यवहार केलक अछि। इंजीनियर यादव ऊपर भेल दुर्व्यवहार के नगरपालिका के संपूर्ण कामकाज आइ प्रभावित भेल छल। एहि घटना के विरोध में बोर्ड के सदस्य सहित कर्मचारी के संयुक्त बैसार बैस कऽ घटना के भर्त्सना करैत दोषी के कार्यवाही आ काल्हि एक दिन नगरपालिका बंद करऽ के निर्णय केलक अछि। ए माओवादी अपने नेतृत्व में राष्ट्रीय सहमति के सरकार गठन करबाक पहल करबाक बतौलक अछि। माओवादी पदाधिकारी सबके आइ बैसल बैसार 5 बुँदे सहमति कार्यान्वयन करैत अपने नेतृत्व में राष्ट्रीय सहमति के सरकार गठन कर पहल करबाक निर्णय केलक अछि। प्रचंड निवास नया बाजार में बैसल बैसार अपन नेतृत्व में राष्ट्रीय सहमति के सरकार गठन कर अन्य दल संग सेहो परामर्श करबाक निर्णय कयल गेल उपाध्यक्ष नारायण काजी श्रेष्ठ प्रकाश जनतब देलनि अछि। बैसार के बाद संचारकर्मी संग बातचीत करैत प्रकाश कहलनि 5 बुँदे सहमति कार्यान्वयन करैत अपनी पार्टी के नेतृत्व में राष्ट्रीय सहमति के सरकार गठन कर कांग्रेस एमाले संग सेहो विमर्श करब निर्णय भेल बतौने छलथि। माओवादी अपन नेतृत्व में राष्ट्रीय सहमति के सरकार गठन नहि होबय धरि शांति आ संविधान निर्माण होबय नहि सकत सेहो ठहर केने अछि। उप प्रधान एवं गृह मंत्री कृष्ण बहादुर महरा नया नीति तथा कार्यक्रम में समावेश भेल जनयुद्ध शब्द कोनो भी हालत में नहीं हटबाक ठोकवा केलनि अछि। प्रमुख प्रतिपक्षी दल कांग्रेस जनौने विरोध में मान्य सुझाव के संज्ञा दैत महरा प्रतिपक्षी दल के सुझाव के सरकार सकारात्मक रूप में लेने उल्लेख केलनि। पोखरा विमानस्थल में आइ पत्रकार संग संक्षिप्त रूप में बातचीत करैत ओ कहलनि सरकार सबके समेट कऽ संतुलित नीति तथा कार्यक्रम लावल के कोशिश केला के बादो कतेको विषय छूटला सँ बजट भाषण में समावेश कयल जायत बतौने छलथि। एहि बीच पश्चिमांचल के विभिन्न जिला के सुरक्षा प्रमुख सब अपराध के राजनीतिक संरक्षण मिलला के कारण शांति सुरक्षा कायम कर नहीं सकल उपराग व्यक्त केलनि अछि। राजनीतिक हस्तक्षेप के कारण अपराधी भागि रहल बतबैत ओ सब स्वच्छ आ निष्पक्ष तरीका से काम कर नहीं सकल चर्च केने छलथि। आइ सँ पोखरा में शुरू भेल पश्चिमांचल क्षेत्रीय सुरक्षा भेला में अपन जिला के सुरक्षा अवस्था के बारे में जानकारी करबैत ओ सब आवश्यक स्रोत साधन प्रविधि के अभाव, नियमित प्रशिक्षण आ अनुगमन नहि भऽ रहला सँ सेहो सुरक्षा अधिकारी के मनोबल गिरल दावा केने छलथि। भेला में जिला स्थित सुरक्षा प्रमुख सब सेवा सुविधा वृद्धि के बारे में सेहो बातचीत उठौने सुरक्षा स्रोत बतौलक अछि। भेला के पहिल दिन आइ पश्चिमांचल के 16टा जिला के सुरक्षा प्रमुख सब अपन अपन जिला के सुरक्षा अवस्था के बारे में जानकारी करौने आ काल्हि क्षेत्रीय सुरक्षा प्रमुख सब क्षेत्रीय सुरक्षा स्थिति के बारे में जानकारी करौला के बाद भेला सम्पन्न हेतैक। एहि बीच गृहमंत्री कृष्ण बहादुर महरा भादव 14 गते के बाद होबय सकबाक संभावित घटना के लेल तैयार रह पश्चिमांचल के सुरक्षा प्रमुख सब के निर्देशन देलनि अछि। संविधान निर्माण के लेल तय कयल गेल अंतिम मिति धरि मे सेहो संविधान जारी नहि भेला पर एकरा बाद मे आबय वाला परिस्थिति के लेल सजग रहय के लेल ओ निर्देशन देलनि अछि। ओ विभिन्न क्षेत्रीय जातीय सशस्त्र संगठन सँ सजग रह आ ओकरा सबके निगरानी मे राखऽ सेहो निर्देशन देलनि अछि। आइ सँ पोखरा मे शुरू भेल पश्चिमांचल क्षेत्रीय सुरक्षा सम्मेलन मे मंत्री महरा कोनो भी राजनीतिक दबाव में नहीं पड़िकऽ आपराधिक घटना में जे केओ भी राजनीतिक दल संबद्ध व्यक्ति संलग्न रहला के बावजूदो ओकरा पकड़ाव करऽ के लेल निर्देशन देलक अछि। गृह मंत्रालय द्वारा आयोजित भेला में तीनूटा सुरक्षा निकाय के प्रमुख सब पश्चिमांचल के 16 जिला के प्रमुख जिलाधिकारी, जिला प्रहरी प्रमुख, सशस्त्र प्रहरी के जिला प्रमुख और राष्ट्रीय अनुसंधान के जिला प्रमुख सब पश्चिमांचल क्षेत्र प्रशासक लगायत के 64 गोटे के सहभागिता रहल छल। भेला में पश्चिमांचल के प्रत्येक जिला के एक खंड की सुरक्षा स्थिति, क्षेत्रीय जातीय सशस्त्र संगठन के गतिविधि आ एकर नियंत्रण, शांति सुरक्षा कायम कर तत्काल लागू कर पड़बाक रणनीति, आवश्यक स्रोत साधन के व्यवस्थापन आ परिचालन लगायत के विषय में विमर्श भेल कास्की के प्रमुख जिलाधिकारी शंभू कोइराला जनतब देने छथि। सर्वोच्च अदालत नेपाल प्रहरी के एआईजी कुबेर सिंह राणा के काम नहीं कर अंतरिम आदेश देलक अछि। न्यायाधीश प्रेम शर्मा के एकल इजलास सँ आइ 27 गते धरि राणा के एआईजी के पद में काम नहीं कर आ नहीं करावा अंतरिम आदेश देल गेल अछि। सरकार व्यवस्थापिका संसद में पेश केने सरकार के नीति तथा कार्यक्रम प्रति विपक्षी दल आपत्ति प्रकट केलक अछि। सरकार के वार्षिक नीति तथा कार्यक्रम ऊपर व्यवस्थापिका संसद में आइ सँ शुरू भेल विमर्श में भाग लैत सभासद सब कार्यक्रम सँ देश के समस्या समाधान करऽ असफल हेतैक बतौने छल। नेपाली कांग्रेस शान्ति प्रक्रिया संविधान निर्माण प्रक्रिया उजराहट में पड़ल अवस्था में सरकार लौने कार्यक्रम कार्यान्वयन के आधार नहीं भेल आरोप लगौने छल। नेपाली कांग्रेस संसदीय दलक नेता रामचंद्र पटेल शान्ति संविधान आ राष्ट्रीय सहमति के बात उजराहट में पड़ल समय में कार्यक्रम लागू नहीं हेबाक अवस्था आयत बतौने छल। कार्यक्रम प्रस्तुत केला पर राष्ट्रपति 4 बेर धरि पानि खा पड़ल अवस्था सरकार के कार्यक्रम पतियार लागल सनक नहि रहल सेहो बतौने छलथि। ओ प्रधानमंत्री झलनाथ खनाल के अपन आकार नहि भेला के कारणे कार्यक्रम दिशा पकड़ नहि सकल ओ दावा केलनि। मोहतरी जिला के सोहडवा से पुलिस करीब 9 लाख बराबर के चोरी के सामग्री सहित एक गोटे के गिरफ्तार केलक अछि। गिरफ्तार पड़वला में मोहतरी के एकरहिया चाय रहनिहार कासिम रायन के 22 वर्षक बेटा मोहम्मद कलाम हुसैन रायन रहल अछि। अखाड़ 19 गते रविक राति पिपरा 9 स्थित आरती मोबाइल मरम्मत सेंटर से computer, digital camera, mobile, recharge card आ ओही राति पिपरा 2 स्थित राम शोभित मिश्रा के किराना दुकान से हॉर्लिक्स, नगद, चुरोट, पराग सहितक सामग्री क कऽ करीब 9 लाख बराबर के चोरी भेल छल। चोरी भेल सामग्री सहित पुलिस कलाम के सहोडवा 6 स्थित चांदनी चौक में जनकपुर जेबाक क्रम में गिरफ्तार केने छल। जिला प्रहरी कार्यालय मोहतरी के प्रहरी उपरीक्षक विनोद शर्मा घिमरे आइ एक पत्रकार सम्मेलन के आयोजना क कऽ यह बारे में जानकारी करौने छलथि। संविधान सभा के अधिकांश छोट दल सबके विरोध के बाद सरकार स्थानीय निकाय संचालन के लेल गठन करबाक कहने जनप्रतिनिधि परिषद तत्काल आगा नहि बढ़ाओल जायत बतौलक अछि। व्यवस्थापिका संसद के बैसार में स्थानीय विकास मंत्री उर्मिला आर्याल नमहर समय धरि स्थानीय निकाय नहि भेला पर सर्वसाधारण जनता सब पाबि रहल दुख तथा स्रोत साधन के दुरुपयोग रोकबाक लेल निर्वाचन नहि होबय धरि के लेल जनप्रतिनिधि परिषद गठन करबाक सोच बनौला बादो सब दल सबके सहमति नहि होबय धरि कार्यान्वयन नहि हेतैक बताओल गेल अछि। मंत्री अर्याल स्थानीय निकाय के निर्वाचन नहि भेल 9 वर्ष भऽ चुकला सँ एकर संचालन के लेल सदनीय संयंत्र बनाबय के सोच बनाओल गेल बतौने छलै। एहि सँ पहिने बैसार के शुरुए में राष्ट्रीय जनशक्ति पार्टी के सह अध्यक्ष प्रकाश चंद्र लोहनी जनप्रतिनिधि परिषद के नाम में संसद में प्रतिनिधित्व करय वाला दल के अस्वीकार करऽ खोजल गेल कहैत एहन निर्णय फिर्ता नहि लेल गेल तऽ बैसार नहि चलऽ देब चेतावनी देने छलथि। श्री जनता डोमी चौधरी उच्च मावि पोखरभिंडा 2 में पड़वला स्कूल में अखाड़ 16 गते से कंप्यूटर प्रविधि से कक्षा संचालन में अछि। सिराहा जिला की विकट पूर्व पश्चिम लोकमार्ग से दक्षिणी क्षेत्र में पड़वला ओ विद्यालय में कंप्यूटर प्रविधि से कक्षा संचालन भेला बाद विद्यार्थी सब खुशी भेल। ओहि विद्यालय के कक्षा 10 में अध्ययनरत रोमा चौधरी बतौली अछि। भवनी एकीकृत विकास केंद्र के 7.5 लाख रुपया के आर्थिक सहयोग में 11 टा कंप्यूटर विद्यालय के सहयोग में प्रदान केला बाद कंप्यूटर प्रविधि से पढ़ाई संचालन भेल जनता डोमी उच्च मावि पोखरभिंडा के प्र राम स्वरूप महतो जनतब देलनि अछि। मोहतरी जिला की कलहुआ बगेवा वार्ड नंबर 7 आ 8 के एखन सदर मुकाम जलेश्वर के संबंध विच्छेद भऽ गेल अछि। सदर मुकाम जलेश्वर से करीब 6 किलोमीटर पश्चिम उत्तर में पड़वला ओ गाम के चारू दिस सँ रातो नदी के पानिक बहाव बढ़ला बाद संबंध विच्छेद भेल अछि। एखन ओ वाड़ा के स्थानीय बासिन्दा सब के बाढ़ि के कारण आवत जावत क्रमिक समस्या भऽ रहल अछि। ओ गाम में रहल करीब 45 टा घर परिवार के एखन दैनिक आवश्यक सामग्री खरीद करबा लेल सेहो जोखिमपूर्ण यात्रा करऽ पड़ि रहल अछि। एहि बीच आइ दैविक प्रकोप उद्धार समिति मोहतरी बाढ़ि के निरीक्षण करबाक क्रम में ओतऽ पहुंचल छल। लगातार रूप में किछु दिन से पड़ि रहल वर्षा के कारण मोहतरी के दर्जनों से बेसी गावी से बाढ़ि के उच्च जोखिम में रहल अछि। बाढ़ि के कारण जलेश्वर भिट्ठा मोड़ सड़क खंड सेहो अवरुद्ध भऽ गेल अछि। जलेश्वर भिट्ठामोड़ सड़क खंड के रातोपुर से नीचा के कवच में पानि जमल आ खदिया सब में सेहो थाल भेला के कारण यातायात अवरुद्ध भऽ गेल अछि। सड़क बंद भेला बाद ओ सड़क भऽ कऽ आवत जावत करवला यातायात के सवारी साधन सब रातो नदी के पुल आ बांध धरि सीमित रहल अछि। जिला के मुख्य भंसार नाका के रूप में रहल ओ सड़क खंड बंद भेला के बाद राजस्व में सेहो गिरावट आबऽ लागल अछि। देवी प्रकोप उद्धार समिति जल्दीए ओ सड़क खोलाबऽ के लेल पहल करबाक बतौलक अछि। दैविक प्रकोप उद्धार समिति मोहतरी के संयोजक समेत रहल प्रमुख जिलाधिकारी शंभू अर्याल जल्दी ओ सड़क सुचारू कर संबंधित निकाय के निर्देशन केलनि अछि। धनुषा पुलिस आइ अवैध रूप में बनाओल गेल करीब 600 लीटर दारू आइ नष्ट केलक अछि। धनुषा के तारापट्टी सहित जनकपुरक पिरारी चौक 0 माइल सँ बस में चेक जांच करबाक क्रम में ओ परिणाम के अवैध दारू नियंत्रण में लेल गेल छल। विभिन्न स्थान सँ विभिन्न तिथि में नियंत्रण में लेल गेल ओ अवैध दारू के आइ पत्रकार सम्मेलन क कऽ नष्ट कयल गेल अछि। किछु दिन एम्हर सँ पुलिस अवैध दारू बिक्री वितरण तथा ओसार पोसार में कड़ाई केला के बाद अतेक मात्रा में अवैध दारू पुलिस नियंत्रण में ल नष्ट केलक अछि। किछु दिन एम्हर सँ भऽ रहल वर्षा के कारणे सिरहा के जनजीवन प्रभावित भऽ गेल अछि। वर्षा सँ जिला सदरमुकाम सिरहा में प्रशासनिक कामकाज सेहो प्रभावित भेल अछि तऽ सर्वसाधारण जनता सबके आवत जावत में समस्या भोगय पड़ि रहल अछि। तहिना सिरहा में 20% धान रोपाई भेल अछि, मुदा बहुतो धान रोपाई भेल रहितो ओ धान बाली डुबान में पड़ल अछि। तऽ बतहा सहित अन्य नदी के तटबंध कटान भेला के बाद सिरहा के मझौलिया गाविस के 1 आ 2 वडा प्रभावित भेल अछि तऽ अन्य वडा सब में सेहो पानि प्रवेश कऽ चुकल अछि। जिला के दक्षिण क्षेत्रक 40 गाविस में सेहो पानि जमि तथा बाढ़ि के कारणे जनजीवन प्रभावित भेल जिला प्रहरी कार्यालय सिरहा बतौलक अछि। उदयपुर के कटारी से काठमांडू तरफ जा रहल बस दुर्घटना भेला से 2 गोटे के मृत्यु भेल अछि तऽ दर्जनों गोटे घायल भेल छल। कटारी से काठमांडू जा रहल ना 4 ख 4429 नंबर के यात्रुवाहक बस आइ भोर पृथ्वी राजमार्ग अंतर्गत धादिंग के बेनीघाट एक मलेखू नदी के राते माटे स्थित त्रिशुली नदी में खसि कऽ दुर्घटना भेल छल। दुर्घटना में अन्य 32 गोटे के अवस्था गंभीर रहल पुलिस जनौलक अछि। भारत के दक्षिणी राज्य आंध्र प्रदेश के 2 भाग में विभाजन कर के सरकार के दबाव देव के लेल तेलंगाना में आंदोलनरत सब दल सब आंदोलन के और सशक्त बनाव के निर्णय केलक अछि। तेलंगाना संयुक्त संघर्ष समिति आइ भोरे सँ 48 घंटे तेलंगाना बंद के आह्वान समेत केने अछि। बंद सँ जनजीवन प्रभावित रहल अछि। समिति के एक बैसार में राजीनामा देने विधायक सब अपन मांग संबोधन नहीं भेला पर अवस्था भयावह होबय सकबाक चेतावनी समेत देने अछि। तेलंगाना में पैघ संख्या में सुरक्षाकर्मी तैनात कयल गेल अछि। एहि सँ पहिने तेलंगाना में भारत के सत्तारूढ़ दल कांग्रेस के 10 सांसद आ 42 विधायक पद सँ राजीनामा देने भारतीय संचार माध्यम के उद्धृत करैत बीबीसी जनौने छल। आब जनकपुरक तापक्रम। एखन जनकपुर के तापक्रम 30 डिग्री सेल्सियस रहल अछि। समाचारक अंत में एक बेर फेर सँ मुख्य मुख्य समाचार। धनुषा सहित विभिन्न स्थान पर प्रेस ऊपर भेल आक्रमण के छानबीन कर नेपाल पत्रकार महासंघ 3टा समिति केलक गठन। ए माओवादी अपने नेतृत्व में राष्ट्रीय समिति सरकार गठन कर के तैयारी में जुटबाक केलक निर्णय। जनकपुर नगर पालिका के इंजीनियर वीरेंद्र यादव पर कयल गेल दुर्व्यवहार घटना के लऽ कऽ काल्हि जनकपुर बंदक आह्वान। मोहतरी के सहोडवा से पुलिस 9 लाख के चोरी के सामान सहित एक गोटे के केलक गिरफ्तार। अपराध के राजनीतिक संरक्षण भेट रहला के कारण शांति सुरक्षा कायम होबऽ नहीं सक रहल पश्चिमांचल सुरक्षा भेला में सहभागी अधिकारी सबके शिकायत। बरसात के कारण मोहतरी के भिट्ठा मोड़ आ जलेश्वर सड़क खंड भेल अवरुद्ध। नेपाल पुलिसक एआईजी कुबेर सिंह राणा के 7 दिन काम नहीं कर नहीं कराबक देल गेल निर्देशन। धनुषा पुलिस 600 लीटर अवैध दारू पकड़ाव करैत आइ केलक नष्ट। आ भारत के दक्षिणी राज्य के आंध्र प्रदेश के 2 भाग में विभाजन करऽ के लेल तेलंगाना में आंदोलन के और सशक्त बनाबऽ के कयल गेल निर्णय। एहि के संग आजुक जानकी समाचार के बुलेटिन एहिठाम संपन्न होइत अछि। फेर सब जानकी समाचार के संग उपस्थित हैब। सुनु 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 सुनु। अरे भाई की सुनू? रसगर सुनू आजा हटकर सुनू, पल पल के खबर घर बैसल सुनू। जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मन माटी अपन बात ऐसा सुनू। जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि। 106 मेगा।